कथी है? पार्टनर मार साला मार ए, असली हो ने रे असली है ना एक नंबर में एक बेर हाँ, पार्टनर मारे यो पार्टनर पेपर में भर के पिया देबे एक बार ई बाद में बनैया पार्टनर ना तो दू सब डुप्लीकेट फोटो लाइव ले पहिले एकटा चलन दै। मजा हम ले सब कम बना पार्टनर नहीं सब रही पार्टनर मार ना कैस का सोट देबे तोरा बारे के लूर न हटा भा गेलै कहाँ बारह तोरा बारह लोग लोग छौ? केना केना बारह? देखी न सर ओ ई सार सबके बुझल छै ने बुझल है ये है ये मजा आबि गेल हाँ मजा एलो मजा में असली है ना एकदम मस्त मजा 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 आबि जेतै पार्टनर हमरा बड़ी चढ़ि गेल छौ बुझलियै पीले पीले एक बेर लऽ ले पार्टनर तू घीच एक बेर मार ना अरे तू सब पी ना हम मार ना एक बेर रे मजा आ गया पार्टनर एकदम पाउडर नहीं लोने छै पाउडर पाउडर की भेलै हमर पाउडर अरे पार्टनर तोरे लग रखने छलियो से एहिमे छलो की कली अरे तऽ धुआं उड़ा लेली कल भऽ गेलै आँय? रे एगो चीज देख लिअ 1000 रुपया देने छलै लऽ गेलै एकरा हम। बाप रे बाप कनी जो तो बोले नहीं आप बोले नहीं बड़ी सुपर है रो हमरा पगल नहीं आए रौ पागल है पागल है रे पागल है। पागल है तो कथी में नीचे है तब मजा आता है मन है नशा के लहर ऊपर छौरी के लहर हमरा मन है लगै जे छै। चाय पी दिए रो चल पागल आगू तोरे भेजबो बुझली तू जाके पहले बात हम कर जेबो तब तू सब अभी हाँ तू जो तोरे बात कर जल्दी जो तो पाय रुक पार्टनर पटिया पर देखिने पहिले ओकरा लाइन मिला लाइन मिला लाइन मिला ठीक है छोरी खेलबही हमरा दे रे खेलबही चला आ या आ या या खेलबे छी ए पन्ना ए, खेलते रे अपना और करे हमरा त खेलनी गा खेलबी ना गे रुमाल की केली हमरा जरे खेलना कुछ मत आवाज बोला ए घूमऽ लागल हौ हैं पार्टनर खेलते किया न चलो हैं चलो काम में देरी कथी ले करी चल तो हम खोपड़ी में खिएबो बुझली कथी कथी रसगुल्ला खिएबो सिंघाड़ा ए खिएबो पूछी ने पार्टनर कथी सब खाए कथी कथी खेबी कथी चिप्स नीक खेबी लागे हौ? कुरकुरा खेबी हाँ कुरकुरा के कुरकुरा खेबी पार्टनर पहले हमरा खिला दे एकरा संगे चल जो खिया देतो ए रे ए सुन अगल बगल में देखे कोई अबे नहीं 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 हल्ला हम लोग देखे कोई नहीं होती कोई नहीं होते हम छे ले हाँ हाँ कोई आबि नहीं सके भाई तो एहन पगली मजा लेके लगा छोड़ देके तुरंत बाप रे पगल नहीं लेकिन बड़ निक होल पार्टनर मस्त पार्टनर पार्टनर बहुत अच्छा हो ए, चल, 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 चल लो जो पार्टनर चल चल खिएबो तोरा अबै छियौ तोरो सबके भेजबो चल चल ए, आराम से चल ना अन्ना के ले धीरे धीरे चल नहीं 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 काम नहीं कर चल चल कथी कथी खेबी है भात दालि भात दालि भात दालि नहीं होई चल ना जे खेबी से खिएबो तोरा चिकन चिकन माछ मुछ खाइ छी ना हाँ हाँ हाँ, चल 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 बाजार चलते छौरी के जे है ना पार्टनर है। एते मस्त माल के लगल छो, कतऽ लगल रे भैया? असगरे लग भागि गेलो रे। नहीं रहो, छोड़बै नहि। छोड़बै नहि, चल छोड़बै चल। मिलल छै। पार्टनर, पार्टनर, जल्दी जल्दी कर रे पार्टनर। जल्दी पार्टनर, जल्दी। जल्दी आ जा। जल्दी कर। जल्दी कर। खाइ ले सम। रे साला, एना भागलो पानी। जल्दी आ जा, जल्दी आ, जल्दी। वही तो मारलो, एक जांग पर मार के भाग गेलो। पकड़ जल्दी, पकड़, पकड़। चल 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 चल। खाइ ले, भूख लागल। हट जा। हमरा नहि कुछो करू। पार्टनर। नहि कुछो करू। पकड़ जल्दी। छोड़बो ने तोरा यार। छोड़बो ने तोरा। बाप रे बाप, पार्टनर, एहन जगह मारल गई छोरी हमर पार्टनर के, जिंदगी में कहियो बाप ने बनते। अरे बाप एहन रे मार बाप। मारे जगह जिंदगी में छोड़े के नहीं। छोड़बे नहीं, छोड़े के नहीं, पकड़, पकड़, छोड़े के नहीं, छोड़े के नहीं। ठीक है, बस 10 मिनट में आ रहा है। थोड़ा गाड़ी आए हुए तो देखने के लिए। मारी हमरा। कैसा, कौन है तू लोग? एकरा हमरा हवाले कर दे। एकरा हवा हमरा हवाले कर। ई हमर पार्टनर के एहन जगह मारने छै, उ जिंदगी में कहियो बाप ने बनते। बाप ने बन एहि लड़के सके। के छोड़बे ना हम, एकरा हम छोड़बे ना। ऐसा तू लोग है कौन रे? छोड़ो ओकरा। ए, कौन है तू लोग रे? एकरा हवाले कर दे। हे, इसको हमारे हवाले कीजिए। हट जा। ना ना, नहीं तो रे। हम लोग का हवाले करिए भैया ये इसको। ये तो पागल लग रही है रे, क्या? पागल नहीं है ये, ये पागल नहीं। हमारे दोस्त को ऐसा जगह मारा है, क्या बताया, वो कभी जीवन में बाप नहीं बाप नहीं बनेगा। बन सकता है, जीवन में बाप नहीं बन सकता है। ई लाग में सटा के जबरदस्ती जबरदस्ती कपड़ा। हाँ, झूठ बोलेगी, झूठ बोलेगी। हाँ, झूठ बात ठीक। ए, साला तो, ए साला सब रे, एक अबला नारी, एक पागल लड़की को तू लोग अच्छी समझता है रे? हैं साला, तुम लोग को नहीं बुझाता है? भागो यहाँ से साले सब कहीं का रे। एक अबला लड़की के साथ नहीं करता है। ए, ये लड़की के हमरा हवाले कर। ये तुम लोग का दिमाग खराब है क्या रे? हैं? लड़की के हवाले छोड़े के नहीं। कहीं छू के दिखाओ तो, कोई कहीं छू के दिखाओ तो। ए, हैं? तू लोग लड़की के साथ छेड़खानी करता है ये? हैं साला, वो पागल लड़की है और तुम लोगों को उसका मदद करना चाहिए और तुम लोग सारे ऐसी करते हो। भाई, इसका मानसिक स्थिति कितना बेकार है कि एक पागल लड़की, इसके साथ भी जो है ये कुछ मन चले लड़के जो है, मतलब इसके साथ इसको अपना हवस का शिकार बना रहे थे। अब आप ही बताइए, समाज में अगर ऐसा इंसान सब रहेगा तो हमारा देश कैसे तरक्की करेगा? औरत का इज्जत कैसे बचेगा? तो आप लोग थोड़ा इस बात को समझिए, क्योंकि औरत है तब एक माँ है, एक बहन है, सब है और हम लोग जो है औरत के ही शरीर से जन्मे हैं, इसीलिए हम लोगों को औरत का इज्जत करना चाहिए। ए, तुम्हारा कपड़ा ही फाड़ दिया है सारा। ओह, तुम ठीक हो ना? लो, ठंड का मौसम है, क्या कर रहे हो तुम? हाँ, रखो ना, जाओ घर जाओ। ए, लो। ओह, चलो बैठा लगा। तुम्हारा घर कहाँ है? पता नहीं। ओह, बताइए, माँ बाप कैसा है? जो बेटी अगर थोड़ा मुसीबत में है तो साथ छोड़ देता है? माँ, माँ। हाँ। मरि गेलै माँ, माँ। माँ मर गई? अच्छा चलो, हमारे नज़र में अच्छी है, क्या कहते हैं, एक जो है संस्था है जो औरत सबको लड़की सबको रखती है, तो हम तुमको वहीं छोड़ाते हैं। कम से कम ये बाहर के जानवर से तो कम से कम तुम बचोगी। चल। सार, अबे तू एकरा क्या तू हुआ? कते ई सार कते चलाक देख ले। खाए बेर में आगू आ सार मार खाए बेर में पछाड़ी हो सार। तोरा आज का छोड़ी ले ये ये कर मार। अरे सार, तू पहले से केना कछि हम जेबै। बक बक। तुम साला ग्रुप पे हिजरो ग्रुप पर तुम लोग सालो बक। पार्टनर, अब ठीक भई त टेंशन नहीं। ठीक भाई। चल हमरा डॉक्टर ला देखा दे। अपने पर से पार्टनर तू। चल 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 चल। अपने बाप ने वाले।